घोड़ी देखो। देख देख, हाट बाजार के बैगन नजर आबै। ई की करै छी? नजर आबै छौ, हां? अरे तऽ ढोरी देख लेली तऽ कथी भऽ गेलै? ओ तोरा माय के बहिन के अहिना ढोरी देखल कोरा ओते ना देखल कोरा रे, हां? कमीना रे, हां? ये तोर संस्कार छी, ये तू टीचर छी रे? तोरा तो मोर के मुंह कान फुला देतो दोगला तहिना कमीना। लेकिन शादी करे ला। माँ। की कह न? कते दूर जाय पड़तो? अरे कनिके दूर छै, चल न। तोरा तऽ चलहो में चलबी तऽ कनि व्यायाम हेतौ, बुझलिही? कहलियौ गाड़ी कऽ लेला तऽ गाड़ी नहि भैया हो। टेम्पू से एलही। हम टेम्पू हीरो से जकाँ तऽ लागै की छी ना? करियै? देखी एकरा, देखी फाटल पैंट पहिर के चलि रहल, नाक कान काटेतो। फाटल पेंट है ई तऽ, स्टाइल चलै छै अखनी हीरो जकाँ। पति से चीर लेने हेतै, की कहै छै हमरा? घटकैती में लोग कर के ना जाइ है। वएह कनि लफुआ जकाँ तऽ चाही। बियाह तोर छै ना तऽ तू ना हीरो जकाँ जे अच्छा इसमा से। अच्छा, हमर हो जे बियाह भेलै छै, से हम तऽ बहुत भेलै। अरे, चलही ना। लड़की जब ये देखे जाए तऽ लड़का के नहीं देखे, लड़का के भाई के देखे, लड़का के आ तऽ बाप के ओकर देखे, बहिन हेतै लड़की उ के ना माय हमरा के देखे। देखतै, लड़की तऽ तोरा अरे देखतै। संस्कार देखै छै से बुझै छै, तोर ओकरा तऽ देखबे करतै, लेकिन लड़की सबके देखै लड़की छै। सुंदर है ने? बुझली? लड़की बड सुंदर छै तब ने जाइ छियै, कि एहिना जाइ छियै? तोरा केला टेंशन होइ छौ से पहिले कह। कतऽ तक कुटुम आयल छै भैया हो? अरे आधा दूर से बेसी आबि गेल छै। आबिते होतै यार। हँ। सब किछु कऽ देलियै व्यवस्था? हँ, सब। शनिचरियो के तैयारी कऽ देने छी। चाय नाश्ता पूरा तैयार छौ? हँ, ने सब किछु तैयार। ठीक छै, शनिचर बजेने आयब। ठीक छै जी। नमस्कार। जा। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। आबै जाइ जाओ, आबै जाइ जाओ, बैसियो बैसियो बैसियो। नमस्कार। उम्हर से बैसियो। आबै जाउ, आबै जाउ, बैसू। आबू, आइ हमरा खुश रहू, खुश रहू, खुश रहू। बैसू ने इम्हरे बैसू। बैसू ने, अहूँ बैसू। आब हमे रास्ता में कोई दिक्कत तऽ नहीं भेल? नहि नहि नहि, कोनो दिक्कत भेलै। अहाँ सब ठीक छियै ने? हाँ, ठीक छियै। ई के भेलखिन? हमर भैया छथिन। ओ, अहाँ हम लड़की के पीसी भेलियै, फुआ। फुआ भेलियै? हाँ। ओ तऽ बतैयौ। तऽ भौजी नहि छथिन तऽ लड़की के देखा देखी में तऽ बुझते छियै। हँ, कि से तऽ होइ छै। आब नहि रहबै तऽ केना हेतै से कहू पहिले। लड़का के छथिन? लड़का हे ई, ई हमर बड़का बेटा यऽ, बुझलियै? ई हमर छोटका बेटा। हम माँ। जेठिया लगै छथिन। नहि नहि। हम बाहर मे रहै छी ना, ताहि दुआरे कनि हाँ, खाइ होइ पियै छै छी ताहि दुआरे। खेला पीला से लगै देह छै, हँ। फोकगर। मुम्बई मे रहै छी ताहि दुआरे तनि खाइ भैया? बढ़िआँ। हँ हँ। पूछो ने कि लड़का करै छथिन की नहि। हँ, पुछियौ जे पुछबाक यऽ, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। देखते छियै सामने अहाँ हमर बेटा अपने अछि। दिस से कहियौ ने जे पढ़ल लिखल कलुआ छै। हम की कहियै? अहाँ हिनका से पुछियौ ने। हमर बेटा सामने छै, हम थोड़े बियाह करबै। हमर बेटा ने जिंदगी के सौदा ई ने हेतै, से कहू। अच्छा अच्छा, तऽ हम हुनके से पूछै छी। खूब आनंद रहू। ई के भेलखिन? भतीजा भेलै। भतीजा भाई मतलब लड़की के हाँ। भेलखिन। अच्छा, तऽ बतायल जाओ जे अहाँके क्वालिफिकेशन कतऽ तक अइ? क्वालिफिकेशन बी ए केने छियै। बी ए के बाद फेर अहाँके एम्बिशन की अइ, लक्ष्य की अइ जे एहिके बाद की सब करऽ चाहै छी? मतलब नौकरी चाकरी किछु करै छी कि नहि से। हम पुरान खेलात के लोक के बुझते छियै कि हाँ, हाँ, पूछऽ के तरीका पूछै किछु अलग होइ छथिन, छै। हाँ, हाँ। मतलब की करै छियै, पढ़ाई अखन जारिये या कि पढ़ाई खत्म भऽ गेल? नहि। किछु काज करै छी से पूछऽ के। मास्टर छियै। अच्छा। टीचर छियै। टीचर छी, तहन तऽ सर्विसमे छथिन। हँ। घरोमे कोचिंग सेंटर खोलल छै, ओतौ चलै छै प्राइवेट स्कूल। बढ़िआँ की चाही? कमसँ कम सरकारी नौकरीमे तऽ छथिन। हँ। आँय? भैया, रिश्ता भऽ जाइ नीक जकाँ तऽ अगर तोरा पसन्द छौ। लड़का तऽ हम देखऽ कोना ई मे बात बतासे जकाँ लगै छै भैया। नाम गाम सुन्दरे पूछ छै। ला ने। नाक मुँह आँखि कोनो जे छै एहन तरहके हमर छै। बेटा कोनो गुण मे नहि अपगुण अछि, बुझलियै ने? हरेक गुण से पूर्ण छै। वाह। सामने लिअ, लिअ, नाश्ता अहाँके करू। अछि, अहाँके जे पूछबाक नाश्ता यऽ, करै जे जाउ। करबाक यऽ। खो ना। नहि नहि, हम भूख तऽ एहि लागल है। अच्छा, एकटा बात पूछू अहाँ से? कहू ना। बुरा नहि मानब। किया बुरा मानबै? जहाँ ने कुटुम्ब ई तऽ बुझली, ई तऽ बुझली कि अहाँ गोर छी तऽ ई बड़का बेटा मतलब कि गोर छथि। हाँ, हाँ। ई किनका पर चलि गेलखिन? हम बाबूजी पे ई गेलथिन। पप्पा पर गेलै। हाँ, बाबू कारी हाँ, बाल हिनकर के। पप्पा जे भेलै छथिन ने? ने से पिरसियाम छथिन। रामे भगवान पिरसियाम रहथिन तऽ ना की कोनो कहै बात छै? नहि। हमर बहिन कनि मजाकिया छै, खराब नहि मानबै। नहि नहि, खराब नहि। जेना भटकै देखियौ, जेना देखियौ ई गोर छथिन हैं, अहूँ पिरसियाम छियै, एहिठिन देखियौ ओ बौआ केहन छै। हाँ हाँ। हैं? ई तऽ भऽ जाइ छै, ई तऽ भगवान हमर भाउज रहथिन कनि रंग के कम रहथिन। अच्छा। हाँ। ताहि फेर दुआरे। भतीजी ओहन नहि छी, भतीजी हमर साफ छी। ओ साफ छथिन। लिअ। पूरा कहलियै खानदान जमीन जथा कते मतलब? जमीन जथा हमरा 10 बीघा जमीन अछि। धूप मे काज करै छै बेसी। बुझलियै? हमरा दुनू बेटा के 5-5 बीघा के माथा पर पड़त, बुझलियै? आ जहाँ तक आरो कियाकि लड़की के लैये संपत्ति हम के कोशिश श्रृंगार आ करै विपत्ति छी। के आहार वएह हाँ, होइ वएह छै ने। रहै छै। कुछ अथियो रहै छै तऽ लोकके ओहिसँ तऽ लोक अपन जमीन जोति कऽ तऽ खाइ छै। बटैयो लगा देतै, मनखप पर धऽ देतै, किछु दऽ देतै। हँ, हम बुझै छियै अहाँ गप जे सप बुझै खाली छियै। करबै कि आरो आगे के कार्यक्रम करते? तऽ सुनू ने, नाश्ता कनि- करू ने, कते हुलहुलायल छी बौआ। नाश्ता करै छै लड़की भौजी के के बजाउ देखे के ने। मन करे भऽ गेल ना। पूछल हमरा बेटा सँ? बौआ रे। हँ, तऽ आब की चाही? नौकरी मे छै छै जमीन जथा कहै छै छैहे, तऽ आइ काल्हि जमीन जथा के तऽ लोक नहि देखै छै, लड़का केहन नौकरी करैया। तऽ कहै छै, अच्छा सुनू, आ लेन देन के कहियो केना की देबै लेबै तहन ने क्लियर हेतै। पहिले ले भौजी के, पहिले देख लै छी खाली तऽ तोरा रुक ने, केना करै छै देखबै तऽ बाद मे ना। भौजी के केना बहिनो ककरो है, बेटी छै, हमरा देख लेबै बेटी तऽ के आबऽ दियौ, अपने पसन्द करियौ, अहूँ किछु पुछियौ, एकेटा भतीजी, एकेटा ताहिके भतीजा। बाद जे छै से लेन देन के बात हेतै ने। बुझलियै, लेकिन क्लियर कऽ लेबै तऽ नीक रहतै ने, से कहि रहल छी ने। आ हम छोट छी। बैसे बैसे पर बैस। अखन एकरा की बुझल छी? आ फेर हमरा लागे दू बार लाग लेलकी। अहाँके नहि, हमरा लागै छै। खुश रह। आब पहिने किछु अहाँ लड़की से पूछल जाओ। हम जहिना हुनका पूछलियनि कते आ हम तऽ क्वालिफिकेशन की पुछिते केना छियै। भतीजी तऽ हमर भतीजिए छै, सब लूर से बड़ल, पढ़लो लिखलो छी। बौआ, नाम की भेल भौजी के अहाँके? खाना पीना नहि खिया छलियै, ओ कते हटा गट्टा शेर जेका ए, कते पातर। ई लाइन होटल पे काज करै छै। वेटर के आ काज बाबा करै के छै की ना। नाम सकलो अछि? से लागे छै जे नाइट ड्रेस से। बेलन दास। पप्पा के की नाम अछि? खेलन दास। अच्छा, आ भाई के की नाम अछि? काली। आ मम्मी के? मम्मी के रहे अंगूरी देवी। अच्छा, आ घर कतऽ भेल? घर भेलै नवका टोल। आ थाना कतऽ अछि? बहादुरपुर। पोस्ट? पोस्ट बेली। पढ़ल लिखल कते छियै? 10वां केने। 10वां केने छियै, तऽ आओर कुछ करै छियै कि आगाँ पढ़ैके कोशिश केने छियै? आगाँ आओर पढ़बै। आगाँ पढ़बै। पढ़ाबऽ चाहब तऽ अहाँ पढ़ा सकै छी, कियाकि हँ, हमरा किया सबके नहि गाँवमे पढ़ेबै? व्यवस्था नहि छै, तऽ बुझले छियै। हँ। कॉलेज कनी दूर पड़ै छै ने, ओहि दुआरे। आ समय बड़ा खराब छै, तऽ असगर नहि जाय। अरे, जतऽ सहयोग हेतै तऽ विवाह के बाद हमहूँ सब करबै ने। नहि नहि, अहाँ किया करबै? तहन तऽ ओ हमर आदमी भेलखिन। सुनियौ। तब तऽ हम करबै ने। बेटी अहाँ नहि बियाह करबै। बियाहला के बाद ई नहि होइ छै जे बेटी से कोनो संबंध हटि जाइ छै। से केहन बात लोक होइ छै? एकदम संबंध पूरा किया जे छै हटि से जेतै? पूरा फ्री भऽ जाइ छै, से बात नहि। लोक भार कपार पर से उतारि लै छै, तकर बाद ओ हमर आदमी भेलखिन, हुनका हम पढ़ेबै लिखेबै, हम सब कुछ करबै। अहाँ सब 2-4 दिन ला नहिरा रहै छै, लोक अबै छै, हँसी खुशी से जाइ छै की कहियो, बुझलियै? अच्छा सुन, लड़की तऽ देखै सुनैमे सुन्दर छौ। आ खाना पीना बौआ की बनाबै, की केना बनबै छियै सब कुछ? सब चीज बनबऽ आबै छै। सब किछु। सब कुछ। भौजी, हमरा कनी पनीर के सब्जी बड़ सिलाई, सुंदर लागल कटाई। जो खाए। सब किछु, पनीरो मीट बनबै आबै मांस छै, सब बढ़िआँ बनबै से छै। बनाबै। हम पनीर बेसी खाइ छी। जतेक ओ किचनमे- कुशल गृहिणी करै छै, सब तरहक मीट माछ जे कोनो भी छै, अपना सबके चलै छै खाना पीना, ओहिमे पूरा एकदम हमर दुरुस्त बेटी है, एहिमे कोनो आ किचनमे जाइ छियै तऽ माथ नहि ने गरम भऽ जाइ है? नहि। वएह कते कनिया मनिया के होइ छै जे जब सब्जी पटक किचन में पटक कड़ाही लागै तऽ। गरम हेतै, तवा गरम हेतै, हड़िया गरम हेतै कि माथ गरम होतै? केहन चीज पूछि देलियै अहाँ? देखियौ, माथ गरम एहि दुआरे कहलियनि, कते कनिया के हर हर खटखट रहै छै, जाइते मातर ओ उठा पटक केलक, हम एना नहि बनायब, एना नहि। हमरा घरमे आश्रम छै, बुझलियै? तऽ कनि करऽ धरऽ पड़तनि, ताहि दुआरे पूछि लेलियै हन, किया तऽ हमरो ओहिठाम 5 एतै आदमी 3 के आदमी देखाइ दै 5 छियै, आदमी हमरा के घरो खान पर पान आश्रम अछि, बुझलियै? एखन सब ना, आदमी सब जरे छी किछु हम। सब किछु से परिपूर्ण बुझलियै? छी। 5 ताहि आदमी दुआरे के पुछली खान हम। पान सब तैयार कऽ लै छै, आ कतबू कर कुटुम एतै, सबके सुतो या सम्हार नहि लै छै। सुतो, पहिने सबके सम्पन्न कऽ लै छै, तखने जे छै से कोनो आराम करै। वएह ने, हमरा घरमे 11-12 बजे तक देखै छियै सब खाना पीना फलाँ चिना, आ ज्यादा चिकन मटन। ई जे देखै छियै केहन छै हमर लल बबुआ, ज्यादा चिकने मटन मे रहत। ओहि सबमे कोनो अहाँके दिक्कत नहि हैत, हँ कोनो तऽ दिक्कत नहि। लेन देन कहियौ ने, केना की करबै? की लेबै लड़की से अहाँ बजबै ने। लड़की तऽ हमरा पसन्द भेल। आँय, लड़कियो ठीके छै की बौआ? आँय? ठीके छै कि ठीक छै? अरे, लड़की ठीक छै, लेकिन एकरा पसन्दसँ नहि हेतै। हमरा तऽ पसन्द यऽ, घरक सब चीज काम धंधा हमर सबटा करतै। पूछि आँय? लियौ तऽ। लेकिन जीवन के सौदा जकर छै ओकरा ने पसन्द। लेन देनमे हम कहै छी, हम 10 लाख रुपैआ लेब। हमर बेटा टीचर अछि, बुझलियै? आ तहन की कहै छै, 10 भरि सोना लेब, 5 भरि चाँदी लेब, बुझलियै? आ तकर बाद कुर्सी पलङ्ग टेबुल जे होइ छै से तऽ अहाँ देबे करबै, अपना बेटीके सुतै लए देबै, हमरा तऽ बेसी नहि नहि देब। कहै छियै। कहाँ बहुत बेसी बेसी। कहै छियै? अवस्था हमरा देखिए बेटाके के तऽ गप देखै करियौ छियै ने। से पहिले कते कठिनसँ पढ़ेलियै लिखेलियै, से पहिले कहू। आँय? से तऽ व्यक्ति नीक भेटै छै तऽ जे समझदार शिक्षित व्यक्ति रहै छै ओ पाइके पाछू नहि जाइ छै। खैर, ई चलि देखियौ, आयल छै। पाइके पाछू नहि जाइ छै अहाँ से कहै छियै, लेकिन तैयो लोक पाइके पाछू नहि जेबै तऽ हम अपन घर बेच कऽ तऽ नहि अहाँ एहिठिन हमहूँ जे आनबै सब कुछ। हमरो शौक छै जे हम अपना पुतोहुके हरेक चीज दियै लऽ कऽ। अहाँके दरवाजा पर जखन बाराती आयत तऽ अहाँ गाँवमे नहि जेहन बाराती आयल हैत, हम तेहन बाराती साइज। अच्छा अच्छा, सुनू सुनू। बुझलियै? देखियौ, बाप जे होइ छै, माय जे होइ छै, से खर खर के शुरुए से जमा करै छै, बुझलियै? ओ तऽ बेटी कम से कम बेटी जहन जन्मै छै कने तहने सुन से ने, कने सोचऽ सुन ने, लगै कम छै। से कम ई जे 10 लाख जे कहलिए एहि रुपैया में कनि नीचा आबिए। तऽ अहाँ आ तोही कहियौ कनि- ने जे कतेक देबै, हम ने कहली हन, अहाँ कहबै ने जे हम एतबे देब। 100-200 कम करा दियो। आँय? 100-200 कम कर दिए। 7 लाख रुपया, 100-200 कम कर दिए। 2 भर सोना, 1 भर चांदी दऽ देथिन। ठीक। कतऽ से देबहो? देखियौ, फेर हमरा शोभा सुंदर तऽ करऽ पड़तै। ई नहि छै जे कोनो मंदिर में जाके हम चोरा के कए रहलियै। मंदिर में किया जाके दूरा के खर्चा सुनियौ, बुझते छी। बाराती के खर्च लगबे करतै, टेंटो तेहने महग होइ छै, कने हमरो एक रत्ती शोभा सुंदर खुशी नहि हेबाक चाही जे हमर बेटी मिला के जुला के धूमधाम कहियौ भेलै। ने, कोनो बात नहि, जब रिश्ते अरे करै तऽ अहाँ कहियौ ने, हम ओते कहली ने जे एतेक हम देब फाइनल, अहाँ एते कहियौ एते देब तऽ हमरा मोन हैत तऽ हम एतेक लेब, आ नहि तऽ हम कहब जे हम नहि करब। की? अच्छा, तू अस्थिर। हमरा बहिनक कहब छै। बहिन के नहि, अहाँ कहू ने, घर के मुख्य अरे गार्जियन सब अहाँ हम छियै ने। एके विचारक कहू छियै, बहिन। एके विचार। बहिन की छियै? 7 लाख रुपया अपने लेल जाउ, 2 से 2.5 भरि सोना, बुझलियै, 4 भरि भले चांदी होय, ओहू लेल कोनो दिक्कत नहि छै, और सब शोभा सुंदर के लेल हमरा छोड़ि दियौ। नहि देखियौ, से नहि होत, हम 1 लाख रुपैआ कम की रे बौआ, हम 1 लाख रुपैआ कम कऽ दै छी, हम 9 लाख रुपैआ अहाँ दऽ दियौ। सोना चांदी में कम करवा। मास्टर बुझलियै? जाय दहो, आँय? आ मास्टर हमर बेटा या कहैयो ला की देलकौ नहि देलकौ फल्लाँ चिन्ना, गाँवो घरमे बुझिते छियै। आँय? लिअ, से कहू, ठीक। हमर घरो दुआर सब कुछ अहाँ देखने छी नहि देखने छी से बात तऽ ई एहन सब नहि। भऽ गेलै, आब भऽ गेलै, 1 लाख रुपैआ अहाँ कम कऽ देब, मन हँ, हैत तऽ हम कऽ 1 देब, लाख कोनो रुपैआ बात कम नहि छै। कऽ देली हन अहाँके दरवाजा के बेटी के लेल। बाप के तऽ आब कतऽ एकरा से देबै? पसन्द छै, तोरा की हो? हमरा ठीक है, मंजूर है। मंजूर छै? भऽ जेतै। जहन ई हमरा बहिन के पसन्द छै, एकरो पसन्द छै, आब एहिमे की कहि सकै छी? जे जुगाड़ करऽ पड़तै करबै। छौ से हमरा कहू। देखिए, लड़की तऽ हमरा पसन्द हो, बुझली, लेकिन साइड में हम कुछ बात गपशप करे ला चाहे छी लड़की से। अच्छा, साइड में लागो पुछबी तऽ सुनू ने, एकर कहनाम छै जे हमरा सबके तऽ पसन्द भेलै नहि, तऽ कनि जीवनके सवाल तऽ एकर हेतै, तऽ कनि साइडमे जाकऽ किछु अपन पुछतै। बुझिते छियै आइ काल्हिके युग जेहन आयल छै से। सब गप तऽ भइए गेलै, तऽ साइडमे की पुछथिन? अरे हम ने कऽ लेलियै सब गप, लेकिन बियाह ई करतै ने, हम नहि ने बियाह करबै, अहीं पहिले कहियौ। अच्छा अच्छा, सेहो इच्छा छनि तऽ पूछि सकै छथिन, एहन कोनो बात नहि छै, आइ काल्हिक जमाना एहन हम छै। सब एते कोनो छै बात जमाना नहि। जे जे पूछथुन ने अहाँ वाला जमाना तकर जवाब ई दियौ। जीवन बितेनाइ तऽ दुइए गोटे काज दुइए छै, गोटा पूछि के सकै छै ने, छी। हमरा तऽ घर के पुतोह बनतै। ठीक छै, कोनो बात नहि। अरे जवाब देमे कोनो अकलेल बकलेल छै? दू चारि गो पढ़ल लिखल छै, दू चारि ट्रेंड गो छै। प्रश्न करथिन तऽ जा कहू। पूछो, जे जे- जेना पूछते जवाब। ठीक छै। एहि पर चलि आबू, ओहो सब बैसै जाइ जेथिन। बैसू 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 बैसू। बैस भैया। की बैसू। तऽ खो न, खाइ छह नहीं? की नाम भेलै अपने के? शनिचरी कुमारी। शनिचरी कुमारी। पढ़ै लए कतऽ जाइ छलियै बाहर के, मतलब गाँवेमे पढ़ै छलियै? गाँवेमे 10मा तक इसकुल छलै, ततऽ पढ़लियै। कॉलेज बाहर छै तऽ भैया आर एडमिशन नहि करबऽ देलकै। चलू, हम पसन्द छी अहाँके? आँय, एहिसँ पहिले कोनो लड़का सबके साथ सेटिंग उटिंग छल, प्यार मोहब्बत? ना। चलू तब तऽ ठीक है। तऽ एना केला मतलब मुँह झाँपने छी? अरे अहाँ हमर पत्नी होबै, हम अहाँके पति हो, एना मुँह झाँपै तऽ साड़ी हटाउ ने ऊपरसँ। ई की बाजि रहल छी अहाँ? एकरा हटैयौ ने, एकरा कथी लए रखने छी? हमरा खानदानके परम्परा छै, कोइ भी बेटी अपना पति रहो या कोइ रहो, ककरो सामने बेपर्द नहि रहै छै। अच्छा चलू, ओ सब हटाउ, कनि हाथ देखाउ, दुनू हाथ, हाथ दुनू पर करू, पीछे घूमो, सामने हो जाओ, कनि प्यार देखाउ तऽ, प्यार देखाउ ने। देखियौ, भले चला बुला कऽ अहाँ देख सकै छी। प्यार देखाउ ने, एहिमे शरमाइके कोन बात है? आ पति पत्नी हेबै तऽ देखू ने, प्यारमे कहीं दाग दिन है तऽ नहीं है दोसर का प्यार। चलू ठीक है, कनि ढोरी देखाउ ने। ई अहाँ की बाजि रहल छी? देखियौ, एते शरमेबै तऽ काम चलतै? दुनू आदमी जब सोहाग रात जेबै मनबै लए तऽ अहाँके पूरा कपड़ा खोलि देब, अहाँ लंगा रहबै, हम लंगा रहबै, तऽ ओहि समयमे शरमेबै? आँय, देखाउ देखाउ, ढोरी देखाउ ने। गमीना गमीना, तोरा कथी बुझाइ पड़ै छौ? आँय, तऽ नंगा ढोरी- सुतबै हम, सुतबै ई सुतबै, तऽ एकर माने की? यानी सिन्दूरदान से पहिले तोरा सोहाग रात मना दियौ? सोहाग रात मना माय दियौ? माय गे, सोहाग रात मना देखी दियौ ना? देखी देखी, सोहाग रात मना दियौ? देखो, ई गलत कर रहल छी, सारा सारी गलत कर रहल छी। तू कथी ई कहली? कथी? की भेलै, की भेलै, की भेलै? की भेलै? तखनी से अथी केने छलियै। की भेला? की केलक? तू बाज ने, बाज नहि भेल। बता, बिया के बियाह के पहले मारपीट शुरू कर की देने भेलै? जाके पहिले तांडव सुनू, कर अहाँ देते। सब, अहाँ सब हम हम नहि करब। अरे शांत रहो, पहले बताबे दिए। हम एहन घर में शादी नहीं करबै। की भेल? नीच खानदान के नीच आदमी सब एकर ये टीचर छियै। हमरा तऽ बुझाइए कि पढ़बैत नहि हेतै, लड़की सबके बलात्कार करैत हेतै। अरे भेला की? हमरा आनि कऽ एतऽ सब चीज पुछलकै, ठीक छै, हाथ देखाउ, पैर देखाउ, ढोरी देखाउ। अब अहाँ नंगा सुतबै, हम नंगा सुतबै, पति पत्नी छी। तऽ कोन सा गलत बात छै कि कथी? बियाह के ढोरी बात के कथी? अरे भाई, केना लड़का देखे है? ना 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 आदमी होइ छै। एकरा खाली खचुन लगा के गांव में घूमो। पहिल बेर लोग लाठी से मारने भाई। ए तो मार दो, भगोना कर दे, भाई पे हाथ धर दे। ए, खड़ा कर दे। एहन बच्चा माता कहै छै, शिक्षक छी सबटा झूठ। लड़कबा ओकर मोटकार भाई जे छै। भैया हमारा ना। बाप रे बाप, केहन घर में रिश्ता तो ठीक कैले छल। हम की जाने? कहने रही एकरा। जहिना पुछलियै, देखे सुने पढ़ाइ में एहन लिखाइ होतै। पुछलियै। आ उ मौगी की हकै छल, हमरा एते चाही। हम तऽ कहै छियै सफर शिक्षक ये देबै शिक्षक हम किछो नीक नहि जाके। छियै। जे जे घसल कहबै अठन्नी सब छियै। भैया हाँ भरि देलखिन जे हमहूँ टीचर कहलियै। रहतै ने ओकर तू संस्कार हम हाँ कहैत गेलही, नहि पसन्द छै, बड़ नीक छै, बताशा घुस सनक लेके लगै छै। मास्टर पोता बनि हम गेल कहलियै होतै। तोरा सबके पसन्द तऽ हमरा की लेनाइ देनाइ। छोड़ा, नहि करबै शादी, ओहि घर में होबे नहि करतै। आब कहीं विवाह भेलै एहन चल लोक आब। संगे करतै? विवाह किया नहीं होतै? ओहन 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 घर में रिश्ता नहीं होतै। ओकरे संगे कहै छियै, ओकरे संगे कहै छियै। आब कहीं आब विवाह जेना जेना भैया हम कहबो तेना तेना तू करिया। तोरे बात तऽ हम केलियै, आब ठीक से तू कतौ देखिए।